बाप, दुर्गिन गेन्हाइ छै। लगै छै एकरा देह में की लागल छै से ना जाना। गे गोरु जे मर जाइ छै तेहने में गाय धछिया के बेट के नहाइ छै। आइ तोरा नहा कर हमरा से तोरा भेंट करा देबौ, बाप से भेंट करा दै छौ। भैया के मैया गेलै कोने देखिया। बाप रे बाप, दुर्गिन महकै छै। सब हमरा कहै छला ललमुनिया केहन पुतोह यऽ आँय जे नहाय नहि यऽ। जहिया से ठंडी भेलै हन तहिया से मौगी नहाय के नाव नहि लेलक हन। बाप रे बाप, केहन महकै छै से नहि जानि की कहिए। लगै छै कोना जे झाड़ा जे गुहो नहाइत नहि महकै छै, सरान सरान महकैत रहै छै, देह भावकै छै। आइ हम छोड़े वाला छै, देख गई रुक गई। बाबा नहा के रहबौ, सौसे दुनिया के ठंडा तोरे दाबल कर पलैया। मरि जेबै हम। सबके बेटी पुतोह नहाय छै, मौगी कहियो नहाय के नहि नाव लैया। लगै छै चिपरी गोइठा नहि तकरा देह में मोइल सटल छै। रुक आइ, आइ छोड़े वाला नहि छौ। गई कतऽ गेलै गई? बाप रे, देखी कतऽ चलि गेलै से नहि जाय। आब हमरा किछो नहि फुराइया। बाप रे, आँखि के मटक होइ छै, लगै छै केना तितली चिड़िया नहि तऽ हरा जाइ छै। गई मैया के भैया कन्या देखी आइ जे भीख मंगा के बेटी केहन महकै छै, एते मोट के लगै छै देह में एकदम मोइल जमल छै। आइ जे भेटतै आइ पकड़ि कऽ ओकरा हम बढ़िआँ से भैंसी रहत रगड़ि रगड़ि कऽ नहेबै। कन्या कतऽ गेलै से नहि जानि, हमरा बुझैया आगू चलि गेलै। आइ रुक आइ। एते ठंडी किया दऽ देलियै? ई बुढ़िया हमर हाथ धोइ कऽ पीछू पड़ल छै। जब ठंडी खतम भऽ जेतै तऽ नहा लेबै। बाप रे बाप, आब नहि बचबै। बाप रे बाप, ई बुढ़िया बुढ़िया हमरा पीछू पड़ल छै, लेकिन एकरा आइ हम हाथ नहि लागे लए देबै। तू एना हल्ला करैत रह, हम तऽ भागब, आइ पकड़ै लए नहि देब। भेट नहि रहल। हैया देखो, गई रुक गई। आब करबे, आब छोड़बे नहि। ई मौगी नहाय के हे नाम भगवान, लैया। आइ ठंडी तोरा कम नहा कर के दियौ। छोड़बौ। हम ना तोरा मरि भैंसी के नहबै छै तन्ना तोरा बोलि बोलि के लहेबौ। आ तू जाबही कतऽ? हे भगवान, एते ठंड किया दऽ देलियै? ई ठंडमे नहाना तऽ दूर, घरसँ बाहर निकलना बहुत मजबूर भऽ गेलैया। केना जीबै हम ई ठंडीमे? कनियो मनी धूप निकालि दियौ। तोरा नहा के रहबौ। बाप रे बाप, जाबही कतऽ? ई बुढ़िया बुढ़ौरीके ठंडा लगै छै कि नहि लगै छै? अपना तऽ 4-5 गो कपड़ा पहिन लै छै, टंडेली मारैत रहै छै। काज काम करै लए पड़ै छै हमरा ई ठंडीमे। आब ई ठंडीमे नहि जीबै हम, मरि जेबै। आब केना गेलै? कतऽ गेलै से नहि जान। आइ हमे आर हमरा आरके नहि ठंडी लगै छै? आइ नहाय छियै कि नहि नहाय छियै? मौगी गेलै कतऽ नुका रहलै? बाप रे बाप, सबके बेटी पुतोह नहाय छै आ हमरा सब ई केहन भऽ गेल कुलक्षणी हमर पुतोह से नहि जाय। कनिया, कनिया ये, बाप रे बाप, केहन हरा शंखनी, केहन बेटी, केहन खानदान के बेटी सब बियाह भऽ गेलै हमरा बेटा के से नहि जाने। पपिया सब ओहि लगै छै गोइठा टिपरी नहात मुँह आर देह आर में एतेक मैल जमल छै आ नहाय के नाम लेले छै। लेकिन आइ तऽ छोड़बै नहि। गेलै हमरा बुझाइ पड़ैया एही लार में हेतै। आँय छोड़बै नहि आइ, आइ बाप से भेंट कऽ के रखबै। रुक गे कदीमा के बेटी, और जेना हम तोरा के जे भिखमंगा के बेटी कतऽ छै से नहि जाय। ई हमरा आँखि के धूल छिका के चकमा दऽ के चलि जाइया। कतऽ गेलही गे जब भैया कटनी? बाप रे बाप, धछिया मौगी गुहेन हाथ भभकै छै। गेलै कतऽ? आइ छोड़ै वाली नहि छियै हम। रुक, हमरा बुझाइ पड़ैया ई ऊँच अहीमे नुकायल छै। आइ हम बापक बियाह माइयाके सगाय करै छै। बज्जर खसे अहूमे नहि छै। गेलै कतऽ धछियाके बेटी? आइ हम छोड़ै वाली नहि छियै। आइ देखो तऽ कतऽ छै। आइ कतौ नहि हम देखै छी। बाप रे बाप, गेलै कतऽ? आइ जे भेटतै ओकरा बाप से हम ठीक कऽ करै छी। बाप रे बाप, हकैमे गेलहुँ, हकैमे गेलहुँ। एक भोरे से दौड़ा रहल यऽ आ भेट नहि रहल यऽ मौगी हमरा। हम की करब से? गए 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 दाइ गे दाइ, गए गए, बाप रे बाप, एते जाड़ छै, घरमे नून खतम भए गेलै, कनि नून लए कऽ आबै छियै। ई मर्दवा के कहै छै कतहु जाय लए कोनो दोकान दौरी तऽ नहि जेतै, हमरा कहतै तू जो, तू जो। आइ बाप से भेंट करै छौ। बाप रे बाप, आँय, एक तऽ बज्जर खसै केहन जे छै से ठंडी भेलै तऽ ठंडी भेलै तऽ सबके बेटी पुतोह नहाय छै, तोरे देबे। मैया, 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 मारि देबै ठंडा में, नहि मार। मरि जेबही, आइ तोरा हम मारि कऽ रहबो आगे। माय, सौंसे दुनिया के तोरे देह में ठंडा माय पकड़ै छौ। न सुनू न भाई, ठंडी नहीं है ना हेबै तऽ की हेतै? गर्मी हेतै तऽ एके बेर नहा लेबै नीक से। मैया साबुन के लगा। मैया, भरि ठंडी तू नहि नहेबही? माय, मारबै ए माय। भैंसी नहाय चल, आइ तोरा रगड़ रगड़ के नहेबै मैया के हाथ जे छुने छियै से जे दुर्गंध महकै छै हाँ, ज्यादा ठंडी लगै छौ ज्यादा आया। सबसँ ठंडी तोरे देह में हमरा लगै नहा छौ देबै ने तऽ हम मरि जेबै अहाँके पुतहु के हाथ दुलरिया के नहेला से नहि मुँह मोड़ै छै मोड़ै छै। नहि नहाय छी तें तोरा एते ठंडा लगै छौ हम जब जब तक जब ठंडी आबै छै तऽ हम कहियो भरि ठंडी नहि नहबै छियै मैया हमरा नहि नहबै लए दिअ कहियो नहि नहाय छी केहन जे छै से बजर खसनी से हमरा बेटा के बियाह हे भगवान नहि नहेबी नहि नहेबै एना नहि हेतै तऽ कल पर नहि चल तोरा पोखरि मे डुबा डुबा के नहेबी माय हे माय हे हे टांग पकड़ै छी अहाँके केहन शरीर यऽ हमर शरीर पुल के छियै हमरा पानि पानि पड़तै देह पर तऽ तू गलि आदमी जेबै छी हम जानवर छी हमर पत्थर के देह छै देखी तऽ रोज नहाय छियै तऽ नहि ने ठंडा लगै छै देखी तऽ ओकरा फुलचनमा के देखी तऽ खौरे खावा देखी ई चादर ई चादर पिला दऽ देबै एहनो जाड़ होइ छै मन नहि होइ छै भनसा भात करे के आ तोरा भुखले रहै छै कथी भेलै कथी भेलै कथी भेलै अहूँ आर तऽ छियै पुतहु लेकिन नहाय सोनाय छियै ई मौगी के लगै छै कि हमरा पुतहु के देखै छी कते गन्हाइ छै एक रत्ती नहाय छै देखियौ हँ देखियौ हाथ सबमे सौंसे देह में लगै छै गोइठा चिपरी नहाय तऽ मैल जमल छै आ एते अथी एक रत्ती नहाय के नाम लै छै ए, जे दीदी, बिछान पर की हेतै हमरो घर वाला 15 दिन से नहि नहेना छै जाड़ कम छै हाँ नहि दीदी नहेतै बताउ तऽ की भए देखियौ है, केहन छै? ठंडी में नहि नहेबै एके बेर नहा लेबै कियाकि देखियौ जब जीबै तऽ नहा सकै छियै आ ठंडी में नहि जीबै तऽ की फायदा नहा कनिया जै बिछान ई जै बिछान पर सुतै छै से देखबै तऽ लगै छै अबे चिल्लर भऽ गेलै हन आ दुनिया के भभकै छै ठाढ़ नहि भेलै नहि नहेला जहिया से ठंडी शुरू भेल हन तहिया से लगै छै सौंसे दुनिया के ठंडी एकरे देह में ढुकि गेलै ओते दिन से तऽ हमर घर वाला तऽ नहि नहेना छै हमर घर वाला के 15 दिन मात्रे भेलैया केना और दिया तऽ दूगो दूगो पुआर दिया तऽ ओहो लार दिया दुकान गन्हा जाइ छै भैंसी नहाय तकरा रगड़ रगड़ के नहेबै बुझलियै बढ़िया से नहि हेतै तऽ जाइ छै पोखरे में एकरा हेला हे देबै बाप रे लेकिन बच्चा के ने तऽ मोड़ तोड़ हमरा नहि नहा जाते देबै तऽ दोसर पुतहु लाबै से हेतै एकरा नहि हेतै तऽ पोखरि में देखियौ बक अहाँ केहन छियै अहाँ बात में लगा देलियै भागि गेलै मौगी करता अहाँ अपना भरि दे कपड़ा लगन छै ओकरा नहि छै जाड़ कते कठिन से हमरा लगन छै तऽ हमसब लहाइ छै ओकरो तऽ कहलियै लहा सुना कऽ दे के कपड़ा फेर ई पहिले कहू पूरा जे छै से एते जे छै से पूरा हमरा बाधे बोने ओहि गाँव आर जे छै से सौंसे दौड़ेलक हन ए बेचारी के नहि मना करियो कोना भए जेतै सर्दी तर्दी ठंडी तंडी लागि जायत तऽ सोहो राज काज जो करैया सोहो न करत ओकर वाला ठंडी तऽ हर के धऽ लेलक हन देह में हमरा बुझा नहि, पड़ैया हमरा कि तऽ अहाँ जाड़ जे छै होइए, सिखा बाप रे पढ़ा के मौके नहि नहा देलियै हमरा ए हम नहि जाइ छी गछिया सफा, हम मौगी अपना तहिने घर से गे तऽ निकलबे लाज नहि शरम करै हेबे छी। नहि करै छै जाइ छै दोसर के घर में गंदगी फैलाय ई ने बात में लगे तोरा हमरा कते एक बात कठिन नहि से कहू, हम पकड़ेलो अहाँके अंगना घर जेबो न करै छी चुपचाप बाप जे रे। छै से हमरा नहि देखो तऽ अखन हमरा कते कठिन से हाँ, जाउ, पकड़लो खप खप आ नहा जाइ छै धोछिया बेटी के बाप रे रगड़ रगड़ बढ़िया से भागैत भागैत थकि गेलहुँ या ई ठंडी एहन छै जे देहो नहि सोझा होइ छै जब तक बुढ़िया अयतै घरमे तब तक हमरा कोनो जोगाड़ करऽ पड़तै गै माय आइ बुढ़िया हमर बड़ बहुत पीछू पड़ल छै हाथ धोइ कऽ हे भगवान बचा लियौ अहें ठंडी देलियै यऽ अहें बचा लियौ गै माय आ तऽ बापक बियाह माइयक सगाइ कऽ देबै ओ धछिया मौगी जे छै से हमरा बरदा देलक तेँ ने कतऽ गेलै आइ भैंसी नहि तऽ रगड़ि रगड़ि कऽ नहेबै छोड़बै नहि बाप रे बाप गेलै कतऽ मौगी हमरा बुझाइ पड़ैया कतौ एनही नुकायल हैत हम छोड़ै वाली नहि छियै कतऽ गेलै धछिया मौगी से नहि जाय गाय जनमलबा डाही आज निकली गे ओ एहिमे ई धछिया आबि कऽ नुका रहल है गे आइ तऽ छोड़े वाला हमरे नाम छै ललमुनिया आ तोरा जब तक हम नहेबो ने तब तक छोड़बो ने आँय दाइ गे दाइ कतऽ चलि गेलै से नहि जान मौगी आबि कऽ बरदा देलकै नहि तऽ यही लार लऽ कऽ बढ़िआँसँ भैंसी नहि तऽ रगड़ि रगड़ि कऽ हम आइ नहैतियै रहए लेकिन छोड़बै नहि हमहूँ जाइ छियै दुआरीके गेट पर नुका